हम अहाँक स्वागत अहीँक मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतिमे कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादनक स्वीकार करू। नमस्कार। पछिला कार्यक्रममे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे मूसा आ हारून मिस्रक दिस रवाना होइत छथि आर हारून ओतऽ पहुँचि कऽ अपन इस्राएली लोकक जौर करैत छथि आ परमेश्वरक सनेस हुनका बताबैत छथि आ जे चमत्कार प्रभु परमेश्वर हुनका सभक देने छलखिन सेहो ओतऽ जा कऽ देखाबैत छथि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे मूसा फिरौनक सन्मुख उपस्थित भऽ कऽ इस्राएली लोकक छुटकाराक लेल कथा करैत छथि, मुदा ओतऽ की होइत छनि एहि बातक हमरा लोकनि देखब। एहिसँ पहिने कि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु, हम अहाँके धन्यवाद दैत छी प्रभु। हमर सब श्रोता भाय बहिनीक ऊपर अहाँ प्रभु विशेष रूपे दया करू। जे केओ प्रभु कोनो तरहक चिन्तामे छथि बा प्रभु रोजी रोजगारक लेल परेशान छथि प्रभु, बीमारीसँ परेशान छथि प्रभु, हुनक बीमारीके हुनक सब बातसँ प्रभु हुनका अहाँ छुटकारा दऽ दियौन, किएक तऽ प्रभु अहाँ छुटकारा देबऽवला परमेश्वर थिकहुँ। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता प्रभु यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। हमर श्रोता भाइ बहिन, हम पूर्ण रूपेण विश्वास करैत छी कि अहाँ सब परमेश्वरक वचन सुनि रहल छी, किएक तऽ अहाँक पातीसँ हमरा लोकनि एहि बातक ज्ञान प्राप्त कऽ रहल छी, वा एना कहियौ जानकारी प्राप्त कऽ रहल छी कि अहाँ सब परमेश्वरक वचन सुननाइ आरम्भ कऽ देने छी। अध्याय पाँचमक आरम्भ फिरौनक सन्मुखसँ होइत अछि आ मिस्रक लोक बहुत तरहक एहन काज करैत छथि जाहिमे ओ सभ लटकल रहैत छथि। आब जँ एहि बातक ऊपर मनन कयल जाय तऽ हमरा लोकनि देखबै कि मिस्रक लोक ईश्वरीय लोक नहि छलाह, अर्थात् ईश्वरक मानयवला लोक नहि छलाह। ओ सभ एम्हर-ओम्हर बातक मानैत रहथि। एना कहियौ धार्मिक अनुष्ठानक प्रति ओ सभ बेसी आसक्त रहथि आ जे नीक परमेश्वर छथि, जे सत्य रूपे परमेश्वर छथि, तकरा ओ सभ नहि मानैत रहथि। ई बात हमरो सभक जिनगीमे कहियो-कहियो होइत अछि। हमरा लोकनि धार्मिक अनुष्ठान कऽ कऽ स्वयंकेँ संतुष्ट कऽ दैत छी कि हमरा सभसँ परमेश्वर खुश भऽ गेल छथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँ तमसायब नहि, खिसियायब नहि, ई बात सत्यक अछि। मुदा मानि लियौ धार्मिक अनुष्ठान कयलासँ परमेश्वर कहियो प्रसन्न नहि होइत छथि जँ अहाँक मन परमेश्वरक दिस नहि अछि, किएक तँ परमेश्वर हृदयक सच्चाइसँ प्रसन्न होइत छथि। एहि बातक बड्ड स्पष्ट जकाँ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। हमर मित्रवर, हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वर पवित्र बात सँ खुश रहैत छथि। कोनो अपवित्र वस्तु पिता परमेश्वरक राज्य में प्रवेश नहि कऽ सकैत छथि। तैं हमरा लोकनि देखलियै कि मूसो के पिता परमेश्वर एना कहियो दण्ड देबाक बात सोचलखिन, मुदा जहन ओ एहि बातक स्वीकार कऽ लेलखिन कि हुनका सँ पाप भेल रहनि, ओ आब ओ कहियो पाप नहि करताह, तहन हुनका माफ कऽ देलखिन। हमर मित्रवर, वएह मूसा जे परमेश्वरके लग छल, वएह मूसा जे परमेश्वरक संग छलाह, वएह मूसा के परमेश्वर कहियो कि एना बात भेलै कि सोचलखिन कि एकरो हम दण्ड दऽ देबैक। एकर अर्थ कहियो नहि लगायल जा सकैछ वा नहि लगायल जा सकैछ जे ओ सब मूर्ख रहथि आ इस्राएली लोकनि बड्ड बेसी बुधियार रहथि, सेहो बात नहि अछि। कहियो कहियो हमरा लोकनि एहि बातक एहि तरह देखैत छी कि ओ सब बड्ड मूर्ख रहथि, अर्थात मिस्री लोक, आ इस्राएली लोक बड्ड मूर्ख रहथि, से बात नहि। ने ई मूर्ख रहथि ने ओ, मुदा दोनोमे फरक इएह रहनि कि इस्राएली लोकक संग पिता परमेश्वरक वाचा रहनि आ हुनका सभक संगे नहि रहनि। हँ, ई बात बड्ड सत्यक रहैक जे इस्राएली लोकनि पिता परमेश्वरक चिन्ह गेल रहथि, मुदा ओ सभ पिता परमेश्वरक नहि चिन्हने रहथिन। यैह दुनूमे फरक रहै। हमर मित्रवर, जे केओ पिता परमेश्वरक चिन्हैत छथि, ओ हुनका संगे रहैत छथि आ जे ओ कहैत छथि ओही तरहक आचरण करैत छथि। मिस्र, एना कहियो परमेश्वर मिस्र के परमेश्वर प्रस्तुति आवश्यक बता गेल अछि। एना एहिठाम हमरा लोकनि बुझि सकैत छी कि मिस्रक लोक परमेश्वरक खूब नीक जकाँ नहि चिन्हने रहथि आ हुनका प्रति अर्थात परमेश्वरक प्रति मिस्री लोकक सेहो ओतेक नीक विश्वास नहि रहनि। यैह बात एहिठाम स्पष्ट होइत अछि। मानि लियौ पानि शोणितमे परिवर्तित भऽ गेलाक बादो ओ सब एहि बातक ऊपर विश्वास नहि करलखिन। एहि बातक अहाँ सत्यापन 7म अध्यायके 19म पदसँ लऽ कऽ 25म पद धरिमे करि सकलहुँ। एहि पदमे देखायल गेल छै कि नील नदीक जलक कारणे मिस्रक खेती होइत रहैक, तैं लोक सब कहैत छथि कि मिस्री लोकक जिनगीए नील नदीसँ अछि। आजुओक विद्वान वा इतिहासकार सब सेहो एहि बातक अखनो धरि लिखैत छथि। आ तकरा बाद बेंगक अधिकता कारणे ओतऽ प्लेग फैल गेल रहैक आ तकरा बाद ई बातक अहाँ सत्यापन एहि पोथीक 8म अध्यायक 1 पदसँ लऽ कऽ 15म पद धरिमे कऽ सकलहुँ। आ तेसर विपत्ति ओहिठाम जे अयलैक जे ओतऽ एहन विपत्ति आबि गेल रहैक जाहि विपत्तिक ओ सब सम्हारयवला नहि छलाह। कुटकियोक विपत्ति ओतऽ आबि गेल रहैक। आ चारिम विपत्ति जे ओहिठाम आयल रहैक ओ रहैक डाँसौक आक्रमण। एहि बातक सत्यापन अहाँ एहि पोथीक 8म अध्यायक 20म पदसँ लऽ कऽ 32म पद धरिमे कऽ सकलहुँ। आ तकरा बाद ओहिठाम मिस्रमे जानवरक मध्य एकटा एहन बीमारी पसरल गेलैक, पसरि गेलैक, एना कहियौ, एहि बातक अहाँ सत्यापन एहि पोथीके 9म अध्यायक 1 पदसँ लऽ कऽ 9म पद धरि करि सकलहुँ। अर्थात पिता परमेश्वर तरह तरहक विपत्ति आनि कऽ मिस्री सभक एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि, एना कहियौ कि सावधान कऽ रहल छथिन कि अहाँ सब परमेश्वरक दिस फिरू, नहि तऽ अहाँ सब नाश भऽ जायब। मुदा ओ सब भीतरसँ हम अपन अपन अन्तर्मनसँ एतेक हट्ठी बनि गेल छलाह कि हुनका सभक एहि सबटा बातक कोनो असर नहि होइत रहनि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि तरहक स्वभाव कहियो कहियो हमरो सभक होइत अछि। हमरा लोकनि प्रभु परमेश्वरक काज देखलाक बादो हमरा सब हुनका ऊपर विश्वास नहि करैत छी। तहन हमरा लोकनि देखैत छी फफेला आर फोड़ाक निकलैवला बीमारी सेहो होतऽ होइत अछि। एहि बातक सत्यापन अहाँ 9म अध्यायके 8म पदसँ लऽ कऽ 17म पद धरि एहिठाम करि सकलहुँ हँ, तकरा बतायल गेल छैक। एहि तरह हमरा लोकनि देख रहल छी जे एहिठाम एक एक बातक मुसीबत अयलाक बादो मिस्री सभक मन कठोरे छनि। ओ एहि बातक ऊपर विश्वासे नहि करैत छथि कि ई सभटा बात पिता परमेश्वरक दिस सँ हमरा सभक जिनगीमे भऽ रहल अछि। आ 8म विपत्ति ओहिठाम एना जे कहियो टिड्डीक आक्रमणक कारणे अयलैक, एहि बातक सत्यापन अहाँ एहि पोथीके 10म अध्यायक 1 पदसँ लऽ कऽ 20म पदमे कऽ सकलहुँ हँ। अर्थात परमेश्वर एक के बाद एक एक मुसीबत आनि कऽ ओहिठाम ओहि सब लोकक बताबैके ई बात सोचलखिन कि हिनका सबक हम बता दैत छियनि कि पिता परमेश्वर अहाँ सबसँ नाराज छथि, अहाँ सबसँ तमसायल छथि, अहाँ सबसँ क्रोधित छथि। जँ अहाँ सब नहि सम्हरब तऽ पिता परमेश्वरक क्रोध अहाँक ऊपर बहुत विशेष रूपे उमड़त। मुदा एतेक तकलीफ अयलाक बादो एक के बाद एक ओ सब नहि सम्हरैत रहथि। एहि तरह ओहिठाम एक के बाद एकटा पैघ पैघ मुसीबत वा तकलीफ आबैत रहैक, मुदा एहिक बादो मिस्री लोकनि परमेश्वरक दिस फिरैक इच्छा नहि राखैत रहथिन। हमर मित्रवर, कहियो कहियो हमरो सभक मन एहन कठोर भऽ जाइत अछि। हमरा लोकनि सोचैत छी कि जे हमरा जिनगीमे भऽ रहल अछि, आब हमरा लोकनि एहिमे रहब, नालीमे छी तऽ नालिएमे रहब, एकरा छोड़ि कऽ हमरा लोकनि कतहु नहि जायब। एना कहियो परिस्थितिक साथ हमरा लोकनि अपना जिनगीक समझौता कऽ लैत छी। मुदा ई बात नीक नहि अछि। किएक तऽ पिता परमेश्वर जतेक मनुख जातिक एहि संसारमे जन्म देने छथिन, ओहि सब मनुख जातिक प्रति हुनक एकटा काज छनि, हुनक योजना छनि। एना बुझियौ अहूँक लेल ओ योजना अछि। मानि लियौ अहाँ गाम पर छी, अहाँ नदी नहारके काछमे रहैत छी, अहाँ गाछीमे रहैत छी झोपड़ी बना कऽ। एना नहि बुझबै अहाँ कि परमेश्वरक योजना अहाँके लेल नहि अछि। केओ केओ एहि बातक हमरा कहने छथि कि हम तऽ गाछीमे एकटा झोपड़ी बना कऽ रहैत छी, तऽ ओतऽ कोना परमेश्वर आबि जेथिन। हम हुनकोसँ कहैत छियनि कि ओतऽ परमेश्वर पहुँच सकैत छथि। एना कहियौ ओतऽ परमेश्वर पहुँचैत छथि। परमेश्वरक आत्मा सम्पूर्ण धरती पर मंडराबैत छी कि हमर लोक सब कतऽ छथि। एहिके बाद मूसा आर हारून फिरौनके कहलनि, इस्राएलक परमेश्वर एना कहैत छथि जे हमर प्रजा लोकक जाय दियौ, जाहिसँ ओ सब जा कऽ निर्जन प्रदेशमे हमरा लेल पबनी मनौताह। निर्गमनक पोथी 5म अध्यायक 1 पदमे ई बात बतायल गेल छैक। आब देखियौ एतेक साहस मूसाके भऽ गेलनि, हारूनक भऽ गेलनि कि ओ राजा फिरौनक लग जा कऽ ई बात सोझा सोझी बाजि देलखिन। एहि तरहक साहस अहूँक जिनगीमे आबि सकैत अछि जँ अहाँ पिता परमेश्वरक मानैत छी। इस्राएली लोकक एना कहियो धूर्तताक हेतु प्रथम काज हुनका सभमे भेटलनि जे ओ निर्जन प्रदेशमे जा कऽ परमेश्वरक लेल पबनी मनाबत। तेँ ओ कहलनि, हमरा लोकक जाय दिऔक आ हमरा लोक, हमरा जतेक लोक छथि, ओ सभकेँ छोड़ि दिऔक। ओ सभ एहिठामसँ जा कऽ पिता परमेश्वरक लेल कतहु निर्जन प्रदेशमे, जतऽ पिता परमेश्वर हमरा सभक कहने छथिन, हमरा लोकनि जा कऽ ओतऽ पिता परमेश्वरक लेल पबनी मनायब। आ हमरा लोकनि प्रति जे ज्ञान अछि से हमरा सभक एहिठामसँ जाय दिअ। एहि एहि बाते हमरा लोकनि प्रभुसँ सीख सकलहुँ हँ। प्रतिज्ञाक देश अर्थात जे भूमिक देबाक लेल पिता परमेश्वर इसहाकसँ, इब्राहिमसँ, याकूबसँ प्रतिज्ञा कयने रहथि, ओहि जमीन देबाक लेल पिता परमेश्वर हुनक वंशजक अखन कहैत छथि। तहन ई कोना हैत जँ अहाँ प्रभुक संग रहबै? कहियो कहियो की होइत अछि, हमरा लोकनि किछु काल धरि 2 बरख, 3 बरख प्रभुक संग रहैत छी, केओ केओ 2-4 दिन वा केओ केओ 2-4 मास, मुदा तकरा बाद ओ परमेश्वरक संगति छोड़ि दैत छथि आ ओ कहैत छथि कि नहि, हम तऽ बहुत दिन प्रभुक संगे छलहुँ, हमरा तऽ कोनो फायदा नहि भेल, आब किएक हम प्रभुक संगे रहब? तरह तरहके प्रज्ञा देत, तरह तरहक नमूना देत, तरह तरहक उदाहरण दऽ देत, अहाँके निराश कऽ देत, किएक तऽ शैतान हुनका जिनगीमे घुसि कऽ एहि तरहक काज हुनका मुखसँ करैत अछि। परमेश्वर हमरा सभक लेल सामर्थ्य छथि। हमरा सभक पूर्वजक संगे जे वाचा बान्हने छथिन, प्रभु परमेश्वर अपन प्रतिज्ञामे सब दिन अटल रहैवला छथि, ओ कहियो पाछाँ हटैवला नहि छथि। देखियौ, मूसाके एहि बातक कतेक गम्भीरतासँ ज्ञान भऽ गेलनि जे ओ जाकऽ फिरौनक लग कहलखिन कि हमर लोकक एहिठामसँ जाय दियौ, जाहिसँ ओ सब पिता परमेश्वरक लेल पबनी मनौताह। किएक तऽ ई घोषणा खूब स्पष्ट जकाँ एना कहियो बहुत अधिकारक साथ ई घोषणा ओ ओतऽ जाकऽ कहि रहल छथि। ई बातक ध्यान कनिक दियौ। फिरौन कहलनि जे ओ परमेश्वर के थिकाह, हुनका हम नहि जानैत छियनि, मुदा हम इस्राएली लोकक एहिठामसँ नहि जाय देबिक। किएक तऽ इस्राएली लोकसँ ओ सब गुलामी कराबैत रहथि। हुनका सबके ओ खवास बना कऽ राखने रहथिन। केकरो केकरो जौन बनिहार बना कऽ राखने रहथिन कि ओ सब हुनका लेल काज करैत, मुदा खाली हुनका खुआबैत रहथिन आ पाइ कौड़ी नहि दैत रहथिन। आ काजो खूब कराबैत रहथिन, एतेक काज जे हुनका सबके थका दैत रहथिन। एना कहियो इस्राएली लोकक जिनगी ओतऽ नरकक जिन्दगी भऽ गेल रहनि। एहि तरहे विद्वान सब कहैत छथि कि इस्राएली लोकक केना लागैत रहै कि हमरा लोकनि एतऽ नरकमे छी। परमेश्वर चाहैत छथि जे हमरा लोकनि हुनक आराधना करबनि आ हुनक संगे जिनगी बितेबनि, मुदा ई तहने भऽ सकैछ जहन अहाँ हमरा सभक परमेश्वरक संगतिक विषयमे बतायब। तहन आउ पद 3क विवेचना देखी। ओ कहलनि, इब्रानियोक परमेश्वर हमरासँ भेंट कयने छथि। हमर जंगलमे 3 दिनक बाट धरि जाय दिअ, जाहिसँ परमेश्वरक लेल हमरा लोकनि बलि चढ़ाबी। एना कहियो ओतऽ जाकऽ हमरा लोकनि परमेश्वरक लेल आराधना करी। महामारी पसारि देत और तरवार चलाबिक। एहिठाम हमरा लोकनि निर्गमनक पोथीमे ई बातक पढ़ि सकलहुँ। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ अहूँ हमरा संगे पढ़ि कऽ देखियौ। पद चारिम आ पाँचममे सेहो मूसा और हारूनक याचनाके दर्शायल गेल अछि। मिस्रक राजा हुनकासँ कहलनि, हे मूसा, हे हारून, अहाँ सब किएक लोकक काज छोड़बाबय चाहैत छी? अहाँ सबटा अपन अपन बोझके उठाउ। निर्गमनक पोथी पाँचम अध्यायके चारिम पदमे एहि बातक बतायल गेल छै। ओ कहैत छथि कि अहाँ अपन काज करू, अहाँ सब किएक पिताक काजमे लागल छी? फिरौन फेर कहलनि, सुनू, एहि देशमे ओ सब बहुत भऽ गेल छथि, तहन अहाँ किएक हुनका सबके परिश्रमसँ एहिठाम हटा रहल छियै, एहिठामसँ भगाबऽ चाहैत छी? देखियौ, हुनका जिनगीमे अर्थात फिरौनोक जिनगीमे शैतान घुसि गेलखिन आ पिता परमेश्वरक विरुद्धमे लऽ जाबैके कोशिशमे लागि गेलखिन। मूसा ओहिठाम मिस्रमे जाकऽ इस्राएली लोकके सबके बजा कऽ पैघ पैघ सम्मेलन कयलथि, जाहिसँ ओ सब अपन अपन लोकक सचेत करैत कि पिता परमेश्वर एहिठाम अर्थात मिस्रमे मूसाके आ हारूनके पठा देने छथि। एहि बातक ज्ञान हमरा लोकनि सीख सकैत छी। फिरौन ओहि दिन परिश्रम कऽ कऽ बालक जे मुखिया रहथि बजा कऽ ई आज्ञा देलनि, अहाँ जे अखन धरि ईंट बनाबैके लेल पुआर दैत रहलहुँ हँ से आब नहि देबनि, जाहिसँ ओ अपना लेल स्वयं पुआरक इंतजाम करताह। अखन धरि जतेक ईंट ओ सब बनाबैत रहथि ओहिसँ ओ कम नहि बनौताह। ईंटक गिनती कम नहि होयबाक चाही, किएक तऽ ओ बड्ड आलसी छथि। एहि द्वारा एहिठामसँ जाय कऽ ओ जोगाड़ लगा रहल छथि। आब देखियौ, एहिठाम फिरौनोक मनमे भऽ गेल कि जे मङ्गनीक हमरा खबास भेटल अछि, मङ्गनीक जे हमरा जन बनिहार भेटल अछि, जँ हमरा देशसँ ई सब चलि जायत तऽ हमर काजक के करत? ई बात एहिठाम ओ बता रहल छथि। देखियौ, एहि तरहक भावना हमरो सभक मनमे रहैत अछि। हम विशेष रूपे हम कहै छी, अपना सभक दिसमे एहि तरहक लोक छै बहुत। ओ सब सोचत कि हमरा तऽ मङ्गनीक मजूरा भेटल अछि, हमरा तऽ मङ्गनीके एहन लोक भेटल अछि जाहिसँ हम हिनकासँ कोनो काज लऽ सकैत छियनि। मुदा ई सब एहि बातक किएक नहि करताह? किएक तऽ ओ नहि सोचैत छथि कि कोनो गरीब लोक ऊपर जाय वा हिनका जिनगीमे कोनो तरहक तरक्की हुअनि। एहि तरहक भावना फिरौनोक मनमे इस्राएली लोकक प्रति भऽ गेल रहनि। हम आब सोचै छी कि एहि बातक ऊपर अहाँ विश्वास कयने होयब। एहि बातक अब अहाँ खूब नीक जकाँ बुझि गेल होयब कि आजुक अध्ययनमे हमरा लोकनि की सीख रहल छी। अर्थात ओ एना कहियो कि फिरौन नहि चाहैत छथि कि इस्राएली लोक हमरा देशसँ जायक, किएक तऽ ओ सब मङ्गनीक एहिठाम मजूर बनल छथि। फिरौन एहि बातक जानैत रहथि जे इस्राएली लोकनि छुट्टी खोजि रहल छथि, तेँ ओ इस्राएली लोकक छोड़ि कऽ फेरामे नहि रहथि। एना कहियो ओ नहि चाहै छलखिन कि हमरा सब एहिठाम इस्राएली लोक एहिठामसँ जाय दिअनि। तहन इस्राएलीक मुखिया फिरौनक लग आबि कऽ दोहाइ देलनि आओर कहलनि जे अहाँ अपन दासक संग एहि तरहक व्यवहार किएक करैत छी? देखियौ, एकटा इस्राएली आबि कऽ एना कहियो फिरौनसँ याचना करैत छथि कि हमरा सभक संग अहाँ एहि तरहक व्यवहार किएक करैत छी? जहन अहाँ ईंट बनाबैके लेल हमरा सभक पुआरे नहि देब, माठे नहि लिअ देब, तऽ कोना कऽ हमरा लोकनि एतेक ईंट बना देब? अहाँ कहै छी जे गिनती कम नहि होयबाक चाही। ई कोना भऽ सकैछ? हमरा लोकनि की जादूसँ ईंट बना देब? अहाँक दासक तऽ पुआल नहि देबल जाइत अछि आओर कहल जाइत छनि जे ईंट बनाउ, ईंट बनाउ। अहाँक दास लोकनि केना कऽ बनैता? एना कहियो ई बात कोना कऽ भऽ सकैत अछि? मुदा दोख अहींक लोकक ऊपर अछि। फिरौन कहलनि, अहाँ सब आलसी थिकहुँ हँ। आलसी एहि कारणे कहैत छी जे हमरा सभक बलि चढ़ेबाक लेल जाय दिअ। आब देखियौ, केओ पिता परमेश्वरक प्रार्थनाक लेल, आराधनाक लेल छुट्टी मांगि रहल अछि तऽ हम सोचै छी कोनो पैघ खराब बात नहि अछि, वा एना कहियौ कि कोनो खराब बात नहि अछि, किएक तऽ ओ सब जे छुट्टी मांगैत रहत ओ पिता परमेश्वरक आराधनाक लेल मांगैत रहथिन। मुदा फिरौन एहि बातक लेल तैयार नहि भेलाह। अहाँ 5 अध्यायके 17 पदमे एहि बातक पढ़ि सकलहुँ। मुदा आगूक पदक देखी कनिक। अब जाकऽ अपन काज करू और अहाँक पुआर देबऽ जायल अछि, मुदा ईंटक गिनती पूरा करऽ कम पड़ैत अछि। देखियौ, हमरा सब कोना की बातक करब। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम अहींसँ कहैत छी कि देखियौ, एहि तरहक भावना राखयवला मनुख नीक नहि होइत अछि। जँ अहाँ अपन पड़ोसीक लेल, अपन भाय बन्धुक लेल प्रेम नहि राखैत छी तऽ अहाँ प्रभुक लेल कोना प्रेम करब? किएक तऽ अहाँक तऽ पड़ोसीके अहाँ देखैत छी अपन आँखिसँ, अपन धियापुताके देखैत छी। परमेश्वरक तऽ केओ अपना नजरिसँ, आँखिसँ नहि देख सकैत छथि, अनुभूति कऽ सकैत छथि। तहन प्रभुक संग ओ कोना प्रेम राखत? तहन 18 पदक देखियौ, अब जाकऽ अपन काज करू और अहाँक पुआर नहि देबल जायत, मुदा ईंटक गिनती पूरा करऽ पड़त। देखियौ, कतेक कठिन आज्ञा हुनका सभक देबल गेलनि, एतेक क्रूर व्यवहार हुनका सभक संग ओ करैत रहथि। अर्थात मिस्रक राजा के छलाह से तब अहाँ जानि गेल छी, फिरौन। जहन इस्राएलीक मुखिया एहि बातक सुनलनि जे हुनक ईंटक गिनती कम नहि कयल गेलनि और हर दिन ओतबे परिश्रम करऽ पड़तनि, तहन ओ जानि गेलाह जे हुनक दुर्दिन अब आबि गेल अछि। एहि बातक अहाँ 19 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ पढ़ि कऽ देखियौ। जहन ओ सब फिरौनक सन्मुखसँ बाहर अयलाह, तहन मूसा आओर हारून हुनकासँ भेँट करबाक लेल बाहर डौढ़ी पर ठाढ़ छलाह। ओ सब हुनकासँ भेँट कयलथि। आओर ओ सब मूसा आओर हारूनसँ कहलनि, प्रभु अहाँक ऊपर दृष्टि कऽ कऽ न्याय करैत छथि, अर्थात् प्रभु न्यायी छथि। जेना एक बेर हम आर कहने छलहुँ हँ कि परमेश्वर न्यायी छथि, हुनक न्यायसँ केओ नहि बचि सकैत अछि, हम रहूँ वा केओ रहिक। तहन हम एकैसम पदक देखी, आओर ओ सब मूसा आओर हारूनसँ कहलनि, प्रभु अहाँक ऊपर दृष्टि कऽ कऽ न्याय करैके, किएक तऽ अहाँक सभक ऊपर फिरौन आ हुनक कर्मचारीक नजरिमे घृणित ठहरेलहुँ हँ। हमरा सभक ऊपर घात करबाक लेल हुनक हाथमे तरवार दऽ देलहुँ हँ। एहि बातक ओ सब कहैत छथिन। एना बुझियौ हुनका ऊपर अर्थात मूसाक ऊपर हुनके लोक अब आलोचना लगाबैत छथि। तरह तरहक बात कहैत छथिन कि अहीँके कारणे आब हम तकलीफमे पड़ि गेलहुँ हँ। देखियौ, ओ बेचारा ओतऽ गेल छलखिन कि अपन भाय बन्धुके मदद करबै, मुदा हुनक भाय बन्धु केहन छनि जे हुनके ऊपर दोख लगा रहल छथिन। देखियौ, एहि तरहक बात आजुओक जिनगीमे होइत अछि। मानि लियौ अहाँक धियापुता कोनो गलती कयलक, एहि बातक एना अहाँ बुझबै, आ मुदा अहाँ हुनका डाँटि देलियै वा फटकार देलियै वा मानि लियौ एक दू थप्पड़ मारि देलियै, तऽ धियापुता जँ ई बुझैत अछि कि माय बापू हमर भलाइ नहि चाहैत छथि, तऽ आब अहीँ बुझियौ कि एहिमे केकर दोख अछि, धियापुताके वा माँ बाबूके। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हम की कहैके इच्छा राखैत छी, अर्थात प्रभु परमेश्वर एहि पदसँ ओतऽ की कहैके इच्छा राखैत छथि। मूसाके परमेश्वर ओतऽ पठौलखिन कि अपन लोकके ओ रक्षा करत आ हुनका ओतऽसँ छोड़ा कऽ लऽ आनथिन, मुदा हुनका दोसरे जकाँ लऽ रहल छथिन। आब देखियौ, जहन अपने लोक साथ नहि देत तऽ काज कोना कऽ होइत? मुदा मूसा एहिके बादो निराश नहि भेलाह, किएक तऽ ओ जानैत रहथिन कि जे हमरा संगे छथि ओ जीवित छथि, ओ कहियो मुएवला परमेश्वर नहि छथि। एहि बातक ज्ञान आब मूसाकेँ भऽ गेल रहनि, मुदा आरम्भमे एहि तरहक ज्ञान वा एहि तरहक विश्वास हुनका जिनगीमे नहि रहनि। हुनका सभक एक्को पलक लेल ओ छोड़ैक इच्छा नहि राखैत रहथि। देखियौ, मूसाक हृदय कतेक पवित्र आ प्रेमसँ भरल रहनि। अपन भाय बन्धुक प्रति हुनका कतेक आगाध प्रेम रहनि, एहू बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी। यैह थिक प्रभु परमेश्वरक वाणी जे ओ सभ सुनबाक लेल हमरा लोकनि सीख रहल छी। नहि तऽ एना बुझियौक हमरा लोकनि परमेश्वरक प्रेमक नहि बुझि सकलहुँ हँ। मूसा आओर हारून ओहिठाम अयलाक बाद इस्राएली लोकक प्रति ज्ञान राखैत रहथि। आब हमरा लोकनि आजुक अध्ययनमे आखिरी घड़ीमे छी, तहन आउ एकटा पद पढ़ू। तहन मूसा प्रभुक लग घुरि कऽ आबि कऽ कहलनि, हे प्रभु, अहाँ एहि प्रजा लोकक संग एहन बुराइ किएक कयलहुँ हँ? अहाँ हमर एहिठाम किएक हमरा पठेलहुँ हँ? देखियौ, मूसाक मोन कनिक तमसा गेलनि। ओ प्रेमसँ प्रभुसँ कहैत छथि, आब तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।